आउ अपने सबके स्वागत करै छी हम अपन यूट्यूब चैनल पर। संगे देखबऽ चाहै छी, देखियौ ई गामक खेत छै। और चलू आगाँ देखबै छी और खेत सब। 3। देखियौ ई अइ तीसी और ई तोरी अइ। देखै छियै तोरी सबके गाछ, ई सब बड़का बड़का हेतै तहन ओहिमे तोरी निकलतै, बड़का बड़का हेतै तहन तोरी निकलतै। आ ई सब जे आड़ि पर ई देखै नहि छियै टाट जकाँ जे ठाढ़ अइ, घर अङ्गनामे जे अपना सबके टाट लागल रहैया, ओहिमे जे राहट ताहट देल रहैया, एहि एकरे जे मतलब झाड़ै छै तऽ इसमे से दालि निकलै छै। आ ओ जे ठाढ़ अइ वएह भेलै राहट, राहट छियै ओ। आओर चलू आगाँ आओर चीज सब देखबै छी। 3। देखियौ ई जे अइ ने ई पाइप अइ, दऽ कऽ पानि जाइ छै, ओतऽ भावलेटर लागल छै। आओर देखबै छी बिक्की जे ओ देखै छियै, बिक्की जे ओ खोलि रहल अइ, ओ खोलि रहल अइ भावलेटरमे, ओ खोलि रहल अइ बिक्की। आओर ई जे छै ने से ई भावलेटर पोखरिमे लागल अइ, पोखरिमे सँ पानि निकलि रहल छै, एहि दुआरे खेतो पटि जेतै। आ एहिबेर जे छै से सबके प्लान छै जे पोखरि सुखा कऽ एहिमे घाट बनै। किएकि पहिले जे छलै ने से पहिले तऽ ओनाहो लोक रहि जाइ छलै, आइ काल्हिमे घाटके बिना लोक रहि नहि सकै छै। देखै छियै पोखरि केना कई तरहके भऽ गेलै, ताहिमे घाट बनत, ताहि दुआरे पानि सुखायल जा रहल अइ। आओर की कहि सकै छी। देखियौ ई भापलेटर छै, एहि दऽ कऽ एयर लै छै। देखै छियै बिक्की पानिमे घुसि कऽ केना मेहनत कऽ रहल छथिन, हिनका बहुत योगदान छनि ई भापलेटरके चलबैमे। 3। देखियौ ई अइ सरसोके गाछ। आ सरसोके तेल तऽ बुझिते हेबै, ओना बाजारमे जे अबै छै ताहिमे तऽ मिलावट रहै छै, लेकिन अपन गामक जे सरसोके तेल होइ छै ओहन किछु नहि होइ छै। अपन गामक सरसोके तेलमे जे झाँस होइ छै से दोसर ठामवलामे नहि होइ छै। तऽ बस एतनी कहब जे ओनाहो अपना सबके गाम घरमे खेती कम भऽ गेलैए, जे केओ गाम घरमे छी अपन खेती करैके कोशिश करब, बस एहिसँ ज्यादा हम की कहि सकै छी। आ ई देखियौ कते कते छोट छोट छै, इएह पैघ भऽ कऽ एहिसँ अथी बनतै, देखिए रहल छियै। और देखै छियै आड़ि पर राहरि छै। सत्यम सने आयल छी सत्यमके खेत देखै लए, कहलखिन बड़ दिनसँ खेत नहि देखलहुँ हेँ, ताहि दुआरे खेत देखै लए आयल छी। आ बगलमे पोखरो छै, देखै छियै ने, देखेने छलहुँ अहाँ सबके वीडियोमे एहिसँ पहिले फोटोमे, पोखरि, ओहि पोखरिमे के पानि सुखा रहल छै। आओर की कहि सकै छी। ठीक छै, आओर हम अगिला वीडियोमे अहाँ सबसँ भेँट करब। एहिके लेल अलविदा लऽ रहल छी, अहाँ सब फुल सपोर्ट करब।